चन्द्रो गजाननः। द्वादशी तानि नामानि यः पठे शृणुयादपि। विद्यारम्भे पूजने च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभिप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरि। ॐ यं प्रभजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रीति तन्मयतया तरभूभिरेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। यस्यानुभावमखिलश्रुतिसारमेका मध्यात्मदेहं मतिदुर्गतान्तमोऽन्धं संसारिणं करुणया पुराणगुह्यं तं व्याससूनुमुपयामि गुरुं मुनीनाम्। जन्माद्यस्य यतो वयादिधरता चार्थेष्वभिज्ञस्वरा तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः। तेजो वारिवृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तगुहकं सत्यं परं धीमहि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीरामः शरणं समस्त जगतां रामं विना का गति रामेण प्रतिहन्यते कलिमलं रामाय कार्यं नमः। रामात्रस्य त्रिकालभीम भुजगो रामस्य सर्वं वशे। ॐ चन्द्रादित्यो च धरणे विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिर्घ्युं आरार्यं प्रतिगृह्यता। ॐ ईश्वरदीप कर्पूरार्ति दीपः शाङ्गशायत स्ववाहन स्वपरिवारायै आवाहित भुजित देवता। ॐ सीतारामाभ्यां नमः। हरिः ॐ इदगुं हविः प्रजननं मे अस्तु दशवीरगुं षड्गणगुं शस्तै आत्मशनि प्रजासनि वसुसनि लोकसन्नभयसनि अग्निः प्रजां बहुनां मे करोतन्नं वयोरेतु अस्मासु धत्ता। ॐ चन्द्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत सूत्रात् वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत। आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की। तीरथ करत ललित सिया की, तीरथ करत गावत ब्रह्मादिक मुनि नारद, गावत ब्रह्मा वाल्मीकि विज्ञान विशारद। सुख सनकादि शेष अरु शारद, सुख सनकादि। सब ही की आरती। जय हो। गावत संतत शंभु भवानी, गावत शंभु अरुभट संभव मुनि विज्ञानी, अरुभट संभव व्यास आदि कवि बड़ बखानी, व्यास काग भुसुंदे गरुड़ के ही आरती रामानंद जी की। कलि मल हरण विषय रस पी, कलि मल हरण सुभग सिंगार मुक्ति जुगती की, सुभग सिंगार दरनि रोग भव भूरि अमी की, दरनि रोग भव भूरि तातु मातो सब विधि तुलसी की आरती श्री राम। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। बोलिए श्री व्यास जी महाराज की। सारे भक्तों से एक और निवेदन कि आप सब श्री महाराज जी का YouTube channel Bhagavat उत्सव कुंज के माध्यम से आप सब लाइव कथा का भी श्रवण कर सकते हैं। भागवत उत्सव कुंज फेसबुक एवं यूट्यूब चैनल के माध्यम से घर बैठे आप आनंद उठा सकते हैं, कथा का लाभ उठा सकते हैं। फेसबुक पे आप नंद बाबा के नाम से टाइप कीजिएगा, आप लाइव कथा का फेसबुक से और यूट्यूब चैनल भागवत उत्सव कुंज के माध्यम से कथा श्रवण करेंगे। आप सब चैनल को सब्सक्राइब, लाइक और शेयर अधिक से अधिक करेंगे ताकि आप भी कथा सुने और आपके परिजन भी कथा सुने। जय जय श्री राधा। हरि ओम। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नादिहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। शिवान्तिकामगुलजं भगवाढलाब्जे पूर्णागजाति करविल्वलशालपुष्पै बिल्वा प्रभाल तुलसी दलमञ्जरिभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरः। ॐ शङ्करसाधु सवाहन सपरिवारायै आवाहित पूजित देवता ॐ सीतारामाभ्यां नमः। ॐ वीर हनुमते नमः। प्रेम से बोलिए सीताराम नाम महाराज की, वीर बजरंगबली की, व्यास जी महाराज की जय। जय श्री राधे। नमः पार्वती पदये हर हर महादेव। श्री राधे राधे राधे, जय श्री राधे श्याम। श्री राधे, श्री राधे श्याम, श्री राधे राधे राधे, जय श्री राधे श्याम। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। वंदे हम श्री गुरु श्री पद कमलम श्री गुरुं वैष्णवंश्च श्री रूपम साग्रजातं सहगण रघुनाथानुदन्दन सजीवन् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्य देवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। गुरवे गौरचन्द्राय राधिकायै तदालये कृष्णाय कृष्णभक्ताय तद्भक्ताय नमो नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। सीतानाथ समारंभां श्रीरामानन्दार्य मध्यमाम् अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे गुरु परम्पराम्। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाश विघ्न। वर्णानामार्थ संधानम रसानाम छंदसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायकौ। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। जय जय श्री राधा रमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणाम दुख शमनस्तं नमामि हरिं परम। प्रणाम दुख शमनस्तं नमामि हरिं परम। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। ओम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम। हरि बोल। जय हो। प्रेम से ताली सेवा देते हुए सारे करुणा कर अपना ले राम, अपना दास बना ले राम। करुणा अपना ले राम, अपना दास बना ले राम। करुणा कर अपना ले राम, अपना दास बना ले राम। करुणा कर अपना ले राम, अपना दास बना ले राम। ओम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ओम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय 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 जय राम। बोल सिया रघुनाथ जी की जय। श्री बालकृष्ण लाल जी की जय। श्री राधा रमन लाल जी की जय। श्री रघुनाथ जी की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। श्री शंकर भगवान की जय। श्रोता समाज की जय तुलसी महारानी की जय। सब संतन की जय। सब भक्तन की जय। मानस महायज्ञ की जय। गंगा मैया की जय। जमुना मैया की जय। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री सीताराम महाराज की जय। निदाई गौर हरि नमः पार्वती पतये हर हर महादेव। अनंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज के असीम अनुकंपा के प्रसादात अपने लोकन के द्वारा इस सुंदर सन मानस महायज्ञ के आई तेसर दिन के कथा प्रसंग में अहाँ समस्त विद्वत जन एवं परम पवित्र पावनतम भक्तिमती माता लोकन के सानिध्य में श्री हनुमान जी महाराज के चरणाश्रित भऽ कऽ आइ तेसर दिन के कथा प्रसंग में समय के विभीषिका रहला के बावजूदो हम सब एकजुट भऽ कऽ कथा श्रवण करैके लेल उपस्थित भेलहुँ। समस्या के समाधानो भगवान के नामे छथिन। समस्या के समाधान भगवान के कथेटा छथिन। कथे सब व्यथा के अंत हेतै। अहाँ दुखक अंत संतेटा कऽ सकै छथि, संसार नहि कऽ सकै। एक बेर एगो संत बाबा एगो कुत्ता से कहलखिन, रौ तोहर 3 गो आदत बड्ड खराब छौ। कहलखिन, से की बाबा यौ? कहलकै, पहिला आदत तऽ ई तोहर खराब छौ, जतऽ पेशाब करै छह ततऽ ऊँच स्थान देख कऽ, समतल जगह पर पेशाब नहि करै छह। कुत्ताके कहै छथिन संत। दोसर तऽ दोसर ई छौ जे अकारण तू भिखारी परमे भूकै छही। आओर तेसर ई छौ जे रातिमे लोक सुतल रहै छै तऽ भूकि भूकि कऽ लोकके नींदके खराब करै छही। कुत्ता कहलकनि, बाबा यौ, ऊँच स्थान पर पेशाब एहि दुआरे करै छियै हम जे समतल भूमि पर यदि करबै तऽ नहि जाने कोनो समयमे ओहि भूमि पर, ओहि जगहमे कोनो संत महात्मा पंडित विद्वान के द्वारा पूजा पाठ हवन जप तप इत्यादि अगर भेल हेतै तऽ ओकर अपराध हमरा लागि जेतै ने, तैँ ऊँचगर स्थान पर करै छी। तऽ कहलखिन जे आ भिखारी पर जे भूकै छी? कहलखिन, बाबा, भिखारी पर तऽ एहि दुआरे भूकै छियै जे स्वयं तऽ भिखारी बनल अछि, लेकिन भीख मंगै लए जाइया भिखारिएसँ। उसके आगे तू झोली फैला, दाता झोली को भर जाएगा। होगी घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा। कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा। कृष्ण कहने से तर जाएगा, तर जाएगा। होगी घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा। घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा। कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा। बड़ा मुश्किल से नर्तन मिला, क्या पता फिर किधर जाएगा। बड़ा मुश्किल से नर्तन मिला, क्या पता फिर किधर जाएगा। होगी घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा। कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा। कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा। हरि बोल। जय हो। उसके आगे तू झोली फैला, दाता झोली को भर जाएगा। उसके आगे तू झोली फैला, दाता झोली को भर जाएगा। होगी घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा, कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से तर जाएगा। होगी घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा। होगी घर घर में चर्चा तेरी, जिस गली से गुजर जाएगा। कहबाक तात्पर्य ई छै जे भिखारी भऽ कऽ भिखारीसँ भीख मंगै लए किया जाइ छै हो? मंगैए के छ तऽ ओकरा आगू मांगऽ ने। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दुखियासँ सुखके उम्मीद केनाइए, इएह तऽ मूर्खता छै। कहलखिन, तेसर आदत जे छ, रातिमे जे लोक सुतल रहै छै, कहलखिन, नहि बाबा, नहि, नींद नहि खराब करै छियै, मानवके चेतना दै छियै। ऐ मानव, संसार एखन निवृत्तिमे छै, संसार एखन निवृत्तमे छै। तू जाग, अपना प्रभुके स्मरण कर, प्रवृत्तिमे लाग तू। एखन चिंतन बढ़िया हेतौ, किएक तऽ संसार सुतल छै। तैं ओकरा चेता रहल छियै। लेकिन 1 बजे राति तक महाराज मोबाइल चलेनाइ तऽ संभव छै, लेकिन भगवानक चिंतन केनाइ बड्ड कठिन छै, बड़ा मुश्किल छै। हम मोबाइल पर चैटिंग कऽ सकै छी, लेकिन भगवानक नामक स्मरण नहि कऽ सकै छी। गहनो कर्मणो गति। एक बेर द्वारिकानाथ भगवान श्री कृष्ण कहलखिन पांडव के दरबार में, पांडव के सभा में, जे कोनो हम सदकार्य करै लए जे जाइ छी तऽ 10,000 सैनिक हमरा पकड़ि लैया, ओ सदकार्य के नहि करऽ दैया। भीम कहलखिन, जे मनमे होइया से कहि दै छी। हैं, के रोकि देतै 10,000 सैनिक? करबै हम आ रोकतै सैनिक? काल्हिए गंगाके पर्व छियै, हम जाइ छियै, देखै छियै ककरा रोकै छै। भीम दादा 6 बजे भिनसरसँ लऽ कऽ 3 बजे तकके पर्व रहै, गेला, गदा लऽ कऽ ठाढ़ छथिन। सभ लोक अबै छै, स्नान कऽ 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 जा रहल छै। भीम एकदम छाती तनने द्वारिकानाथ श्री कृष्ण लगमे पहुँचला। कहलखिन, द्वारिकेश, केओ ककरो नहि रोकलकै, सब स्नान केलकै। भगवान मुस्कुरा गेला। कहलखिन, दादा, अहाँ स्नान केलियै यौ? भीमके तऽ मुँह अपन सनक भऽ गेलनि, मुँह लटकि गेलनि। कहलखिन, नहि द्वारिकेश, हम तऽ नहि कऽ सकलियै, बस अहीँके पकड़ि लेलक ने। इएह तऽ विडम्बना छै, अहीँके पकड़ि लेलक, अहाँ लाभसँ वञ्चित रहि गेलहुँ, पर्वके लाभ नहि लऽ सकलहुँ। कहबाक मतलब, हमसभ कोनो सत्कर्म करै छियै, सत्कार्य करै छियै, तऽ ओहिमे परीक्षा हेतु भगवान रङ्ग बिरङ्गके परीक्षा लै छथिन, इम्तिहान लै छथिन, जे विद्यार्थी हमर कतेक सक्षम अछि, कतेक सफल अछि। आइ कथाके तेसर दिन, ताहिमे पड़ि गेलै शनि। हनुमान जीके चरणाश्रित भऽ कऽ हमरा लोकनि कथा सुनै छी। सप्ताहमे 7 गो दिन, सब दिनके पृथक पृथक देवता छथिन, लेकिन हनुमान जीके कोटामे 2 गो दिन चलि गेलै यौ, 2टा दिन, शनि आओर मंगल। किया? मंगल केनहार बड्ड भेटत, लेकिन मंगल कयल किया जाइ छै से नहि बुझल छै। बाबा तुलसी लिखै छथि कि मंगल भवन मंगल मूरति मारुति नंदन, सकल अमंगल मूल निकंदन। मंगल के मूर्ति छथिन हनुमान जी, सारा अमंगल के दूर करे वाला छथिन। भगत पुछलकनि बाबा तुलसी से, आयो बाबा कहलिए तो बड़ सुंदर हनुमान जी मंगल के मूर्ति, सारा अमंगल के दूर करे वाला, तहन तो राम जी के महत्व किछु कमि गेल हेतनि, सेवके ऊपर भऽ गेलै तऽ बान्ह से खत्ते ऊँच भऽ गेल। कहलखिन नहीं नहीं, मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम रूपी मंगल के भवन में हनुमान रूपी मंगल के मूर्ति स्थापित छथिन। भगत कहलकनि से बात तऽ बिल्कुले ने। कहलखिन तहन तऽ जानकी मैया के स्तर किछु कमल हेतनि। मंगल के भवन राम जी, मंगल के मूर्ति हनुमान जी। कहलखिन जानकी जी के महत्व तऽ किछु कमि गेल हेतनि। तहन कहलखिन नहीं, श्री जानी गौरी अनुकूल सियहि हरखन जात कई, मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे। जानकी मैया मंगल के जैरे भऽ गेलखिन यौ। मंजुल मंगल मूल यानी कि जैर। राम रूपी मंगल के भवन में हनुमान रूपी मंगल के मूर्ति, तई मंगल के जैर भऽ गेलखिन जानकी मैया। तो कहलखिन तखन राम कथा किछु हल्लुक भेल हेथिन, सएह ने? बाबा तुलसी कहलखिन नहीं हो, ओहो नहीं भेलै। किया? तऽ मंगल करनि खली मलहरनि, तुलसी कथा रघुनाथ की। मंगल करे वाली, कलयुग के दोष के हरे वाली राम जी के कथा छनि। अयो बाबा, तहन तऽ अहाँके संत समाजक महिमा किछु कम भऽ गेल हैत ने? कहलखिन नहि, सेहो कम नहि भेलै। किया? तमुद मंगलमय संत समाजो, मुद मंगलमय संत समाजो, मुद मंगलमय संत समाजो, मुद मंगलमय संत समाजो, जो जग जंगम तीरथ राजू, जो जग जंगम तीरथ राजो। कहलखिन हो हमर जे संत समाज छै ने, जेना गंगा के उद्भव स्थान गंगोत्री छथिन, तेना मंगल के उद्भव स्थान संत समाज छथिन। संत समाज छथिन तैं मंगल के दिन हनुमान जी के पूजा अर्चना विशेष रूप से कयल जाइ छै। किया? अगर डीएम साहब से काज हुए और डीएम कार्यालय में जे चपरासी होय ओ जँ अहाँके अनुकूल भऽ जाय तऽ काज तुरंत भऽ जाय, तुरंत भऽ जाय। तऽ अगर सेवक प्रसन्न भऽ गेलै तऽ हनुमान जी अगर प्रसन्न भऽ गेलखिन तऽ राम जी से तऽ मिलाए के नहि छोड़थिन यौ। तैं मंगल के उपासना कयल जाइ छै, मंगल के व्रत कयल जाइ छै। आब शनि दिन एक समय हनुमान जी महाराज पर्वत के खोह में बैस कऽ श्री राम जय राम जय जय राम के जे छै से जप करै छलखिन। शनि देवता उम्हर से एलखिन, क्रोध भऽ गेलै। हनुमान जी तऽ अपना धुन में मस्त छथिन, व्यस्त छथिन। क्रोध भऽ गेलनि की कहलखिन जे आयो अहाँ हमर अभिवादन नहि केलहुँ। हनुमान जी कहलखिन अभियो सरकार हमरासँ गलती भऽ गेल। शनिदेव कहलखिन देखियौ हम जतऽ जाइ छियै नीचाँ तीचाँमे नहि बैसै छियै, कुर्सी टेबुल पर नहि बैसै छियै, जकरा लगमे जाइ छियै ओकरा घरमे हम ओहि व्यक्तिके कपारेटा पर बैसै छियै। हँ, हनुमान जी कहलखिन अभियो सरकार गलती भेलै हमरासँ, विराजियो एहि परमे। हनुमान जी के कपार पर में शनिदेव तऽ विराजि गेलखिन। हनुमान जी के बड़ा कष्ट भऽ रहल छनि मोने मोने की हनुमान जी सोचै छथि, कहू हमर परमाराध्य राघवेंद्र सरकार प्रणव पवन कुमार खलवन दाहक ज्ञान घन जास हृदय आगार बसहु राम सर चाप धर। हुनका हृदय में राघवेंद्र सरकार राम जानकी विराजमान छथिन जुगल स्वरूप में। आब शनिदेव हुनका परमाराध्य से उच्च सिंहासन पर में केओ बैस जाए, ई हनुमान जी के कतऽ तक बर्दाश्त हेतनि यौ? हनुमान जी तुरंत अपना गर्दन के नीचा केलखिन, नेटवर्क भगवान से जोड़लखिन। भगवान, आब ई तऽ हमरा नीक नहि लागि रहल अछि, अहीं कहू जे की करियै। भगवान कहलखिन, पूजिय तस चाहिए जस देवता। जेहन बाबाजी तेहन दंडौत करू ने। सएह तऽ हँ, हनुमान जी की कला, श्री राम जय राम जय जय राम करैत एगो नमहर पत्थर उठेला आ उठा कऽ अपना कपार पर में पटक लेला। शनि देवता कोकिया रहल छथि ओहिमे। कहलखिन, यौ सरकार, आब हमर जान छोड़ि दिअ, प्राण निकलि जायत। हनुमान जी कहलखिन, नहि नहि, अहाँ तऽ 7.5 सालके लेल एलियै ने यौ, एखन तऽ 7 मिनट नहि भेल हन, रहियो रहियो। एगो और पत्थर उठा कऽ थोड़े बल लगेलखिन एना कऽ। शनिदेव कहलखिन, हमरा क्षमा कऽ दिअ, हमरा से बड़ गलती भऽ गेल। कहलखिन, एना नहि छोड़ि सकै छी, पहिले अहाँ वचन दिअ कि जाहि घरमे हमरा भगवानक, हमरा प्रभुके सेवक होइन, हुनके हुनका चरणके अनुरागी होइन, जाहि घरमे हमर चालीसाके पाठ होय, जाहि घरमे सुंदरकांडके पाठ होय, जाहि घरमे मानसके पाठ होय, ओहि घरमे जनाइके बात तऽ दूर, उम्हर अहाँ तकबै नहि। शनिदेव कहलखिन, अहिना करब हम। तहन शनिदेवके हनुमान जी मुक्त कयल। एक बेर राघवेंद्र सरकार चित्रकूट धाम में माता जानकी के संग विराजमान किछु दूर